और एहि पर गाड़ी चलबै में बहुत ज्यादा दिक्कत भऽ रहल है। एना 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 गाड़ी थरथरा रहल है। ऊपर पुलो पूरा हिल रहल है। और बाकी फोटो शूटिंग तऽ खूब भऽ रहल है। शाम टाइम में जूता चप्पल जकर सैंडल उंडल है उखड़ गेल तकर है यार। और देखियो पूरा ऊपर लोहा हिल रहल है। गाड़ी चले है तऽ गाड़ी चलोनाइ मतलब बहुते रिस्की के काम है। बैक कैमरा से देखबै छी, देखियो कते आदमी सब छै। अभी तऽ शाम के टाइम है तऽ आब आदमी सब धीरे धीरे कम भऽ गेलै। बाकी दिन में रहे है भीड़ भाड़ कनी मनी। और लगभग हम छियै बीच बीचा में। और फेर गाड़ी जे है तऽ ई डाउन भऽ जाए। देख रहल छियै गाड़ी भऽ रहल है। और कते ऊपर पिलर है एकर देखियौ। आ दुनू कात है तार पर पूरा टेकल देखियौ। तिरपल तार एहि कात है, तिरपल एहि कात है। और पूरा आवाज सुनाइए रहल है कि केहन आवाज मारे। अब देखियौ सामने गाड़ी आबि रहल है। देखियौ गाड़ी बगलमे में कते दिक्कत हेतै। सबसे दिक्कत वाला काम इएह है, गाड़िए बगलना है एतऽ। आ दू दूटा गाड़ी है। हे भगवान की हेतै। ओ डिस्कवरे है। हे भगवान हुआ निकल जेतै, जा दे, जा दे। रुक गया, रुक गया। और देखलिए गाड़ी बगल ना एहि पर कतेक मुश्किल के काम है। बाकी हमर 5G छोड़ पकड़ कर रहल है, लाइव ब्रेक मारे। देखियो अगाड़ियो कते गाड़ी रुकल है। पाया और है ना, ताहिके बाद अंतिमे छोड़े। घुसा घुसा अंदर सब निकलते। कोनो एक हाथ घुसाओ ना। ये रिकॉर्डिंग हो रहा है। जा दियो, जा दियो, जा दियो। निकाल भाग। और देखे छियै गाड़ी पर बगलो ना है, कते मुश्किल के काम है। हट जाओ कनी। बाकी एहि पर सोलरो प्लेट लागल है ऊपर। आब बढ़ते दिन भऽ जेतै खत्म, तब आरामे से जा दियौ, नहीं तऽ पता चलत कोनो में टांग हाथ टूटि गेल। अभी ऊपर चढ़ि रहल छियै हमसब और देखा रहल है अहाँ सबके कमला नदी सामने में। और लगभग हम 4 मिनट से लाइव छियै और हमरा लाइव में एक आदमी नहीं जुड़ रहल है। हमर चैनल एकदम डाउन जा रहल है। की हेतै हे भगवान, अहाँ सब बिल्कुले नहीं सपोर्ट कर रहल छियै। और देखियौ अगाड़ियो भीड़ लागल। हाँ 3 बेर से लगातार गाड़ी चलबै छी तऽ हैबिट बनल जाइ है पर चढ़बै के। आब पर डे चलाओ। पर डे में तऽ 80 के 70 के रफ्तार में चलबै। पता चलते पुलो पर खड़ा है आदमी, ओहो उड़ गेलै। देखे छियै केहन खतरनाक बात बाजि रहल है। ओहिसँ की कहि रहलै 2 दिन गाड़ी चललियै तऽ पूरा एक्सपीरियंस बनि गेलै एहि पर चलबै के। आ बुझाइए 4-5 दिन चलौतै तऽ 80-85 लऽ कऽ जेतै एहि पर। पता चलतै पुलो पर जे आदमी खड़ा है ओकरो फेंक देलकै नीचा। बचा कऽ, बचा कऽ। बाकी पहिले दिन एली तऽ हमरो बड़ डर हुए, भाई तते हिले जे। अरे एकर एक्सपीरियंस ये ने खराबे रहल ने बढ़िया, बीच बीछा में जाके अटकि गेलै। कथी के? झुलनिया पुल के झूलते झूलते हालत खराब। कतौ कतौ। बाकी जेना दोपहर में भीड़ रहे तेनाहिए शामो के भए हाल। देख रहल छियै एंजॉय लऽ रहल है सब। बाकी आब पुल के डॉइंट भऽ गेलै और हम सब आब नीचा उतरि रहल छी। और लगभग 5 मिनटसँ लाइव छियै, छठा चलि रहल छै। आओर चलू एहि लाइव के एतै खतम करै छी। लाइव शेयर कऽ देबै, बाकी फुल ब्लॉग चैनल पर अपलोड है तऽ पूरा देख लेब। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग।